तो हेलो गाइस, हम बीना श्री। और अगर अहाँ सब हमर गाना सुनै चाहै छी तऽ न्यू चैनल छै हमर ई दरभंगिया भौजी ब्लॉग के नाम से। तऽ अहाँ सब जल्दी जल्दी जाउ और ओहि चैनल पर अहाँ सब सब्सक्राइब करू। ओहि चैनल पर जे छै नीक नीक हमर गाना सुनू, साथमे कॉमेडी रील्स, मैथिली कॉमेडी, एकदम फुल एंटरटेनमेंट वीडियो सब, रील्स सब और शादी विवाह मुंडन के गाना। तऽ अखन तक जे भी व्यक्ति नहि जानै छी तऽ हमर चैनलके नाम छै दरभंगिया भौजी ब्लॉग। और जाउ जल्दी जल्दी सब्सक्राइब करू और नीक नीक हमर गाना सुनू, ओ भी मिथिलांचलके पारम्परिक रीति रिवाजके साथ, हरेक शादी विवाह पाबनि त्योहार घरक गोसाइके गीत, साथमे हमर शॉर्ट रील। तऽ अहाँ सब जाउ, जतेक हमर दीदी माय बहिन सब छी, हमर गीत पसन्द करै छी, अहाँ सब जाउ और सुनू और अहाँ सब नीक नीक कमेंट करू कि केहन गीत अहाँ सब हमरा से सुनै चाहै छी या कि कॉमेडी हमर नीक लागैए। अहाँ सब कमेंटके माध्यमसँ जरूर बतायब। तऽ अहाँ सबके लिए जे छै नीक नीक ब्लॉग छै और शॉर्ट रील, सबटा देखू। जय मिथिला, जय मैथिली।